बुध दिन मे 1 तारीख अर्थात अंतर्राष्ट्रीय मजदूर दिवस। संसार भरि मजदूर दिवस विभिन्न कार्यक्रम क मनाओल गेल छै। एहि दिवस के अवसर में नेता तथा अधिकार कर्मी सब मजदूरक हक हित में काज करबाक कहैत बड़का बड़का भाषण करैत देखल गेल छै। पहिनका वर्ष जकाँ अहू बेर मजदूर के हित में काज करबाक कहि क विभिन्न किसिम क योजना सब सेहो बनाओल जा रहल छै। मजदूरक सम्मान आ बाल मजदूरी अंत हेबाक विश्वास में सरकार, नेता, अधिकार कर्मी, एनजीओ, आईएनजीओ सब योजना सब बनबैत आयल छै, मुदा अधिकांश योजना सब कागज आ भाषण में मात्र सीमित रहल छै। एक दिस मजदूरक सम्मान आ श्रमक उचित मोल नहि भेट रहल छै त दोसर दिस बाल मजदूरक संख्या सेहो ओतबे बढ़ैत गेल छै। महोत्तरी के मात्र बात कयल जाय त 100 सँ बेसी ईटा भट्टा सब रहल छै, जाहि में सँ अधिकांश ईटा भट्टा सब में बाल मजदूर देखल गेल छै। एम्हर स्थानीय प्रशासन, जनप्रतिनिधि सब आ प्रहरी तथा आओर सरोकार वाला सब मुकदर्शक मात्र बन सकल छै। महोत्तरी में करीब 100टा ईटा भट्टा सब रहल छै, जाहि में सँ अधिकांश में बाल मजदूरी भ रहल छै। बाल बालिका सबक शरीर फुर्तीला हेबाक, गारि पड़लो पर कोनो प्रतिकार नहि करबाक, कम पारिश्रमिक में बहुत काज कराओल जा सकबाक सहितक कारण सँ ईटा भट्टा मालिक सब सहजे बाल बालिका सब के काज में लगबैत आयल छै। औरही नगरपालिका स्थित किछु ईटा भट्टा सब में दर्जनों संख्या में बाल मजदूर सब काम में व्यस्त देखल गेल। नेपाल लगायत विश्व भरि मजदूर दिवस मनाबि रहल समय ईटा भट्टा के ताव में अपन भविष्य जरबैत आबि रहल बाल बालिका सब ऊपर एखनो कोनो किसिमक सरोकार वाला निकायक ध्यान नहि गेल छै। भट्टा सब में काज करऽ वाला बाल बालिका सब भारत आ नेपालक विभिन्न ठाउँ सँ ईटा भट्टा सब में काज करऽ आबि रहल छै। एहि संदर्भ में स्थानीयवासी सब की कहि रहल छै। बाल बालिका अपने के हरेक सेक्टर में देखल जा रहा है, जेना कि जे अहाँके स्कूल के जैसन संवेदनशील जगह पर पिउनो पाले के लागी जे पढ़ाइले जाए बहुत जगह पिउन पाले के लागी यूज कर ले लोग, जे ओकरा पानी पियावे से स्वीपर के रूप में। जोन भी होटल में जाओ, कोनो भी होटल अदरवाइज कोनो भी पार्टी पैलेस में जाओ, वो ये सर सफाई से लेकर के प्लेट धोए वाला और इवन खाना पसके वाला बढ़िया बढ़िया प्रोग्राम सब में चाय लग जे जे विद्वत वर्ग रहे है, प्रशासन के निकाय रहे, प्रशासनिक निकाय के लोग जिन प्रोग्राम अटेंड करे ओहू जगह पर कोनो कोनो जगह अहाँके देखऽ मिलत कि रियल फैक्ट में बच्चा चाय लेके सर्विस करऽ चलि आबै। ओहि जगह पर हुनका सबके नहि नजरमे आबै जे हम बाल श्रम के विरुद्ध वर्क करि रहल छी आ ऑलरेडी ओकरा से सर्विस लऽ रहल छी। ओहन ओहन कंडीशन है आओर अन्य जगह देखबै तऽ एम्हर प्रमुख जिला अधिकारी उमेश कुमार ढकाल महोत्तरी में भ रहल बाल श्रम के अंत कर जल्दिए अनुगमन करबाक आ बाल श्रम कराबऽवला सबके कार्यवाही के दायरा में आनबाक प्रतिबद्धता जनाबि रहल छथि। र त्यसलाई हामी कार्यान्वयन गर्ने अवस्थामा छौँ। विशेष गरी अब यो इँटा भट्टाहरूमा, होटलहरूमा चाहिँ बाल मजदुरको प्रयोग हो भन्ने हिसाबले विगतमा पनि कम्प्लेनहरू आएको छ र त्यसमा चाहिँ हामीले पटक पटक यो चाहिँ सम्बन्धित चाहिँ उद्योगी व्यापारीहरूलाई चाहिँ हामीले आग्रह गरेका छौँ। यो चाहिँ जस्तो चाहिँ इँटा भट्टाको उद्योग सङ्घलाई पनि बाल श्रमिक प्रयोग नगर्नुहोस्, विदेशी त्यो श्रमिकको पनि एउटा मापदण्ड छ त्यसको प्रयोग गर्ने पनि मापदण्ड पनि प्रयोग गर्नुहोस्। होटलहरूमा पनि बाल श्रमिकहरू प्रयोग भएको छ, यो होटलहरूलाई पनि हामीले चाहिँ बेला बेलामा सम्झाइरहेको छौँ, दिवाली सङ्घहरूलाई चाहिँ भनेर हामी सम्झाएको ठिक छ। र अनुगमनको क्रममा पनि गर्नको लागि पनि अब अहिले चाहिँ स्थानीय निकायहरू गाउँपालिका नगरपालिकालाई यस सम्बन्धी अधिकारहरू छ, उहाँहरूले अनुगमन गर्नुपर्ने विषयवस्तुहरू छ। त्यसरी प्रशासनले पनि यसमा चाहिँ के छ भने स्थानीय निकायसँग सहकार्य गरेर यो बाल श्रमिकलाई हटाउने र चाहिँ श्रमिकहरूलाई उचित ज्याला र उचित र चाहिँ महोत्तरी में मात्र ईटा भट्टा, होटल, गैरेज, चाय दोकान, छोट तथा बड़का उद्योग कारखाना सहितक स्थान में हजारों के संख्या में बाल श्रमिक रहल पर ओकर सबक पुनर्स्थापना आ जीवन चलेबाक आधारक लेल कोनो भी पक्ष सँ ओतेक ध्यान नहि देल गेल छै, जाहिसँ बाल बालिका सब एखनो अंधकारमय जीवन व्यतीत करऽ बाध्य अछि। महोत्तरी में बाल बालिका के क्षेत्र में दर्जनों एनजीओ आ आईएनजीओ लगायत के स्वदेशी तथा विदेशी संघ संस्था सब क्रियाशील रहल पर बाल श्रमक क्षेत्र में सफलता प्राय शून्य छै। अपन टेलीविजनक लेल महोत्तरी सँ दीपक पांडे की रिपोर्ट।